अहाँके चढ़ि गेल बेसी हटि जाउ। मार लिअ तहन अहाँ अपने करू। अहाँ एते एते हमरा खड़ा रहू, रुकू ने चप्पलो मार आर यौ चप्पलो मार। हमर अहाँ चोरि दै हँ, छियै एते मार। एते खड़ा रहू, केनो जायब नहि, हम ठेला घीचै नहि छी। कमहर करबै, हमरे लए चलू ठेला। ए उम्हर अहाँ एना आउ। कमहर लए चलू, लए चलू। हँ, जा दियौ आब आगू। ओ दोस्त लिअ ठेल देलू। अरे हे दोस्त, उम्हर यौ, एना आउ ने यौ महाराज, अहाँ तऽ हम केनो तऽ- चलि जाइ छी। एना से ठेलो भागै छै यौ महाराज। एना एना से ठेला ढकल नहि छै एना। एम्हर हँ हँ, एना चलू से चलू। एम्हर से चलू। खाली ठेला आर नहि उल्टेबै अहाँ, खाली पकड़ने रहियौ, हम छी ने, दुनू आदमी अच्छा, पकड़ू। ठीक छै, चलू। चलू नाला। हे हे हे, ठेलो भागलै यौ महाराज। अहाँ अहाँ हमरा पकड़ि लिअ महाराज। दू भाई रे के छलो नहि। चलू, जा दियौ। अरे भाई, आराम आराम से। भाई, एगो काज करू ने। की भाई? भाई, चल मेरी भाई, चल आराम से मेरे आराम से भाई। आराम से। भाई, हमर बात मानबै? हाँ। हम तऽ कहब जे ठेला एतै छोड़ि दियौ। नहीं रे यौ, हम छी ने यौ महाराज, चलू ने, नहि लए तऽ कऽ चलि अहाँ जायब ठेला ने। पर बैठू आ हम पाछाँ तऽ ठेल कऽ लए चलै छी। नहीं नहीं, अहाँ चलू ने, दुनू आदमी साथ में हमरा अहाँके चलू आ अहाँ चलू। गिरब नहि खाली। चल, आइ अपना सब जे ठेला नहि ठेलै यौ। महाराज, कते नीक तऽ जा रहल छै हरहराइत। जे हो, हँ, तनी महाराज। मनी जे छै से नशा छै ने। आ ई चीज जे छै ने, अपने आर मारि लेने छियै तै नहि खेलाइ छै यौ। हमरा लग बुझलियै तऽ चार के सबटा लए चलू आ पाली बाजारमे जे छै से कचरा फेकै छै, ओहिमे फेक दियौ तऽ ठेला तेला सहित फेक। हे नहि नहि, ओ कचरा फेकबै, ई ठेला महाराज। ठेलो तऽ कचरे ने भए गेलै यौ। नहि यौ, ओहिमे सामान छै, कचरा निकालि कऽ फेक देबै ठेला आयौ, मे फेक आ देबै। नवका ठेला अशोक शर्मा लगन जायब आ बोलिए आ बना लेब साहब। पैसा लेते यौ महाराज। मारा 20 ओ हजार रुपैआ। दिलदार आदमी छै, मारा मंगनी में बना देतो। सएह। हाँ। तऽ चलू, चलो लए दै छल्ले छियै उल्टा दुनू। देवी बेटी को ले चल, चल मेरे छला भाई। दोस्त, यौ दोस्त, अहाँ घर लगे आबै वाला छै। हमर घर यौ? हँ यौ, आबै वाला छै। हमर घर एना छै यौ? हँ यौ, एना कनि और एक डेढ़ चलियौ ने, आबि जेतै अहाँ घर। चलू तऽ देखिए घर। तब हमहूँ चलि जायब अपना आराम। अपना दुनू आदमी रोटी आ भुजिया कनि तनि खा ले। यौ, अहाँ जे पीबै एतऽ हँ। एतऽ कतऽ खड़ा छी से मालूम यऽ? कतऽ खड़ा छियै? अहाँ घर पर, बड़का भैया घरे पर हैत अहाँके। हम बड़का भैया के हमरा बड़का भैया कमा खिबै छै, ओकर डर करबै की? छियै से मालूम यऽ? अहाँ कतऽ? अपना घर पर छियै, बड़का भैया घरे पर हैत। यौ, बड़का भैया तऽ नहि पीबै छै तऽ एकर स्वाद नहि बुझै छै, बुझलियै? आ जाहि दिना एगो सौंसे बोतल मुँहमे कऽ सील तोड़ि कऽ डालि देबै, ताहि दिना बड़को भैयाके बुझा पड़तै जे हँ, एकर स्वाद एहन छै, तऽ गट गट दिअ लगतै, बुझलियै? तऽ ठीक छै, आब काल्हि पियब अपना आर। हँ। बड़का भैया सुनि जायत तऽ बलौसँ आबि जायत जे केकरा आर से बात करै छी आर, दारूके ग्रुप बनेने यऽ, आब पियै एते एते राति कऽ। आरामसँ जाउ, खा कऽ सुति रहब। अहाँ कनि बचल छै, नहि पियब? नहि, हम नहि पियब, हमरा भए गेल यऽ। तऽ हम तऽ जाइ छी, कहबै दूगो रोटी आ भुजिया देबै आ एक पैक देबै, तकर बाद अहाँके हम फोन करब, आबि जायब पियै लए। बुझलियै ठीक ने? छै, ठीक छै। ठीक छै, चलू। तऽ हम जाउ? अहाँ घर पर जेबै? हँ, तऽ हमरो घर तऽ हैया। बात जे भेल रहै ठेला कचरामे फेकैके, से नहि हेतै? है, ओ भोरमे फेक देबै। भोरमे? हँ, पर सुति रहब, हम चलि जाइ छी। आ एतेक दूर अहाँ अकेले जेबै? हँ, हम चलि जेबै, अहाँ चलि नहि जाउ। चलू, हम अहाँके छोड़ि दै छी। नहि नहि, अहाँ चलि जाउ ने, हम आब ओन्नसँ फेर अहाँ अकेला एबै तऽ हमरा आबऽ पड़तै, तऽ बात ओतऽ चलि गेलै कि नहि, तऽ एहिसँ नीक अहाँ चलि जाउ। तऽ अहाँके दिक्कत नहि ने हैत? नहि नहि, हमरा कोइ दिक्कत नहि। आ ठेला जे छै ने, भोरमे फेक देबै, अखन जे बात भेलै ने, भोरमे फेक देबै। ठीक छै, जाउ, हम आ जाइ छी। बना लेब। आराम से खाइ छी। ई सब साँझे जे छै से गेट बंद कए दैया। ई आब घर पर आबैके टाइम छै? की तोरा की होलो? टाइम देखै छी कते भेलै हन? कते टाइम भेलै हन? अखन साँझे तऽ पड़लै हन। साँझ पड़लै हन? तब? हैं? तब? राति कऽ अखन 12 बाजि रहल छै। कतऽ रहै छी तू एते राति कऽ? तोरा घड़ी देखल नहि होइ छौ। हमरा नहि होइ छै? हँ, अखन- होश होश मे छी तू? अपने होश मे छी? ठाढ़ भए कऽ तोरा बात कर रहलो छौ? की? हैं? की? तू इतना टगैत आबै छी, तोरा कोनो शर्म लिहाज छौ या नहि छौ? तोरा की भेलै हौ? हाँ? तोरा की भेलो? तोरा की मतलब छौ एते राति के तोरा घर पर आबै के मतलब? अखन तऽ 6 बजले हन, तऽ तोरा कहै छौ 12 बजले हन, तू टाइम देखलक पहिने सही सँ? 12 अखन बजै हमरा छै। कहै छै टगल, तू अपने टगल साला जे तोरा टाइम नहि देखल होइ छै, तो हमरा कहै छै टगल छी। एके जूता मारबो न सबटा मुँह ओतऽ जे चढ़ि गेलहुँ हन से नीचा दए कऽ उतारि देबो एके जूता मे। कनियो कनियो शर्म लिहाज नहि छौ जे बड़ भाय से केना बात करल जाइ छै? छौ दिमाग या नहि छौ? तू उल्टा बजै छह तऽ की कहबौ तोरा? हम हम उल्टा बजै छियै? हम उल्टा बजै छियै? तू उल्टा हाँ? बजै छह? हाँ? राति के पी खा कऽ मतलब टगत कपड़ा कतऽ की कहाँ कपड़ा में लगेने यऽ? कतऽ रहै छी एते समय से तू? हाँ? कतऽ काम पर रहियै, काम पर से एलियै हन, हटो हमरा जाय दे। तू ए पहिले जाय से पहिले हमर सवाल के तू जवाब दे। की? कोन काज तू भरि दिन करै छी रे? कतऽ रहै छी तू? कोन कतऽ तू काज करै छी हमरा बता तऽ तू। काम करै छलियै हन पाली बाजार मे। पाली बाजार मे? हाँ। की काज केलियै हमरा बता तऽ भरि दिन मे? कै टका छौ संग मे तोरा? नहि देलकै आइ मालिक पैसा। हँ, हमरा जाय दे। तू पहिले हमरा सवाल के जवाब दे तब घर मे तू घुसबी। तोरा सनक आदमी के हम आब घर मे एक कतई नहि बर्दाश्त कए सकै किया छी। घर मे तोरे टा हिस्सा छ की? हटो। हिस्सा हिस्सा पहिले हिस्सा मांगे से पहिले सोच ले। की? हम्म? हिस्सा तोरा ई जो तू जो छै मतलब पड़ल तकरो तू बेच के पी जेबही? हाँ, इएह के हिस्सा छौ तोहर? है क्या पैसा तू कमा के महीना मे अबै छी? हे, तू हमरा ज्यादा सुतल हट। सुतै लए जा दो, तू रोज के ई तोर तमाशा छियौ ने रे? रोज के तमाशा छियौ ने? एक दिन के बात छै, एक दिन के बात छै। सब दिन तू इएह कहै छै आइ भैया गलती भए गेलै काल्हि से ने। हर दिन तू कहै छी ने ई बात? आब नहि पी के आबऽ, हट, बुझलियौ? तऽ केना केना हम तोरा बात मानि लू? सब दिन तो इएह बात कहै छी ने जे नहि पी के अबऽ। आब नहि पीबै, गलती भए गेलै। गलती नहि भए, आइ तू घर तू नहि जा सकै छौ, चल घर से निकल बाहर, नहि तऽ आइ हमरा से खराब आदमी कोइ नहि हेतौ। उल्टा बान्ह बान्हि कऽ हम पीटऽ लगबो आइ हम। तऽ आब नहि, नहि, आब नहि पीबऽ, आब गलती मानै छियौ, आब कान पकड़ै छियौ हमर। कान आइ कान पकड़ला से काम नहि चलतौ। तू सब दिन इएह कए कऽ बचि कऽ निकलि जाइ छह घर। जते धिया पुता घर मे छै सबटा तोरा चक्कर मे खराब होइ छै ने? हाँ? आइ तू पी कऽ आबै छी तोरे नकल करतै बाल बच्चा ने रे, या हमर नकल करतै? आब कहलियौ ने नहि पीबै तऽ तू एते जे छै जे मास्टर नहि तऽ हमरा पढ़ेबऽ तऽ फेर हम काल्हि पी कऽ अबऽ। तू पढ़ैके कोशिश नहि कर, हमर बात मान आ तू चल जो नजर सामने से, नहीं तो आय आय हमर देख ले, देख ले करची सबटा दू करची में तू छुल छुल मुता लगबी दूजे करची में। देख ले कह देलियो हम भैया, देख ले भैया, भैया के बात नहीं छे, भैया सब दिन तोहर बात सुनल को भैया के बात हम फेर अंगुली नीचा कर, अंगुली की हमरा देखबै छ तू? माल बहक मारबो ना, मारबो ना, माल भात काल्हि तोरो दारू पिया देबो। हमरा पिएबी दारू? देखै छी सटका, ओ सटका की बजल तू हमरा पिया देबी दारू? देखक भैया, तऽ हम पीने छियै तऽ हमर तऽ देहे एना एना के टगै छै, लेकिन हमरा से बेसी तऽ लगैए तू पीने छह जे अपने मने बैं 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 बदल जाइ छह। ई की छियै देखियौ? जब ई पड़तो न तऽ पता चलतो ई की छै। जतऽ पड़तो न ततऽ दू अंग फाटि जेतो एके सटका मे। ई फाटे वाला चीज छियै? दियौ एक बेर, दियौ खींच कऽ, दियौ खींच कऽ, पता चलतो। हाँ की छियै हौ? गई में चोट लगै छै हौ। बुझली न जैसे की होइ छै? कनी चोट लगले भैया, लेकिन देखक हमरा अखन ज्यादा भोर मे दुनू भाय बात करब बढ़िआँ सँ, बुझलहक? हम थाकल थैयाल छी आ कनिके एक अथी एगो हमर दोस्त रहै न। रे तू दोसे में बदनाम छी बुझली? तो 100 बेर कहै छियौ जे नीक आदमी से तू संगत रखल कर। उमर तोहर एते भए गेलो, तोहर बाल बच्चा नमहर भेल जाइ छौ, हाँ कि केश दाढ़ी पाकि गेल हन तैयो तोरा एहिमे नहि घुसै छौ? तऽ अस्थिर तऽ नहि बुझेबह कि एना एना ठोकै छह तहन तऽ भूरे भए जेतै कंठमे। जे तू ओना नहि बुझै छी ने तऽ हम मतलब एतऽ एहि दए कऽ जाइ छियौ, एहि दए कऽ बाहर भए जाइ छौ, बुझली? हमर भेजामे तोरा बात नहि घुसै छौ। ई एहि बात निकलि जेतौ? देखियौ दए कऽ ने तऽ एतऽ की सबटा नीचा ऊपर सुझऽ लगतौ एके बेरमे, बुझली? देखऽ भैया, तू नहि बात बुझै छह। एगो दोस्तके जे छै ने से बेटा भेलै। तू रोज के कहानी सुनबै छह, कहियो तोरा दोसर, कहियो तोहर दोस्त के छठियार होइ छौ बच्चा के, हाँ? कहियो कहै छी ककरो बर्थडे भेलै, ककरो कहै छी आइ जन्मलै। हँ ककरो शादीके सालगिरह छियै, यानी सबटा दारू पिया के तोरे साथी छियौ, से हमरा समझा। देख मोहल्लाके लोक सुनै छै, बुझलहक? तू हमरा पर बेसी नहि बिगड़, नहि तऽ बुझलक तोरो कनि पिया देबऽ। एक तऽ बिना पीने तू एतेक बैं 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 कए रहल छौ बकरी नहि। हे देखो सही से ठाढ़ रह हमरा लग फेर। तऽ हमरा आब रह, आब हमरा जे छै से एकदम दिमाग जे छै से आओर अथी, तऽ तू ततेक बजा देलक ने हमरा, आओर जे छै से नशा लागल जाइ छौ, आओर लागल जाइ छौ, लागल जाइ छौ। आ देख धिया पुता सब हमर ठाढ़ भए कऽ देखै छै, मारलहक हन। तऽ तोरा की करियौ? तऽ धिया पुता तऽ बुझतो ने रे, जो गलती बाप करै छै तऽ की करै छै। काल्हि के तोहर धिया पुता करतो तऽ तू ओकरा मारि सकै छी? नहि मारि सकै छी, कियाकि गलती तू खुद करै छी। हाँ? पहिने सुतै लए ज्यादा तोरा शरम कनियो होइ छौ जे भाई हमर बाल बच्चा सामने देख रहल छै, हाँ, हमर बाप मार खा रहल छै? किया? कियाकि तू गलत रास्ता पर चलै छी। आब तऽ गलती भए गेलै, कहलियै नहि पीबऽ, कान पकड़ै छै हमरा सुतै लए ज्यादा। तोहर सब दिन के सजा छौ, बुझली? जे सब दिन तू कान पकड़ि लै छी, सब दिन इएह कहै छी जे आइ नहि पीबै, लेकिन फेर अगिला दिन तू वएह किरदानी करै छी। नहि, घर नहि जा देबह। घर नहि जेबही आइ तू, तोहर सजा हम तोहर तोहर सजा इएह छौ। हम रोडे पर सुतै छी। हाँ, रोड पर सुत या जतऽ सुत, लेकिन है हमरा घर के आगू नहि सुत। जो तू एतऽ से, तू एतऽ से जो, चाहे जतऽ सुतमे, जे आवारा कुत्ता के साथ जे चौराहा पर सुतमे ओतऽ सुतिह, लेकिन घर के आगू नहि सुत। चल उठ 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 एतऽ से उठ, जो निक चल चल, जो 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 जो, तू एतऽ से हमरा घर में नहीं है, जो भाग निकल हमरा घर से। भैया हौ। हे। आब आब जे छै से हमरा बड़ ठंडा लगै छै, हमरा सुतै लए जा दे। ठंडा जब उतरतो न तब बुझबी जे बाहर के मिजाज की होइ छै, बुझली? हे, पी ठंडा के ई बड़ सिरक तोर मजा आ तू कै दिन ओ बेचारी तोहर कनिया के तोहर कपड़ा बिस्तर खींचब तोर छै, पीला के बाद तोहर होश को रहै छौ? हाँ, हगरी मुतरी सबटा तू लुंगी में कए के चलि आबै छह। एक बेर हाँ? कहलियै आब नहि पी के आब, तू जे छै से आब जबरदस्ती करै छ। अब हमर धिया-पुता सब देख रहल जबरदस्ती यऽ। न, आइ के इएह छौ जे तू रोड घर के बाहर रहबी। आइ हमर फैसला इएह छौ आ तोहर सजा इएह छौ। जो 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 निकल, अब नींद हमर हराम नहि कर। जो आइ देखी पीला के बाद बाहर कते बढ़िया नींद आबै छै, और भरि राति जो भूख से छटपटेबही न तखन ओ जाइ छी पी खा कऽ साँढ़ जकाँ खा कऽ ओलरि जाइ छी, आ जामे उतरै नहि छौ तामे बा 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 करैत रहै छी। मन तऽ मारैत मारैत तोरा हम चरसा फाड़ि दियौ अखने, जे केहन होइ छै तिल मिलेने। हँ, कनियो होश छै चोटा के जे घर पर बाल बच्चा भए गेलै हँ, आ तखन पी कऽ ई ड्रामा करै लए सब दिन आबि जाय। हँ, कनियो लाज शरम नहि होइ छै। हमरा सुतै लए ज्यादा भैया। सुतै लए? हाँ, नींद लागि गेल। हाँ, तऽ आइ रोड छै, सड़क छै, चौराहा छै। हाँ, जागो अहाँके यार दोस्त यऽ ने शराबी, जाउ के अहाँके पीलाके बाद घरमे घुसऽ दैया? अगर सुता लेत ने तऽ काल्हिसँ हम गेट अहाँ लए खुलले छोड़ब, एक राति नहि बन्द करब। जाउ देखी आइ अहाँके कोन यार अहाँके सुतबैया। अरे हमरा पर नहि सुतू, जाउ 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 जाउ। घर नहि, घर के रास्ता बंद छौ, कहि देलियौ हन, घर के रास्ता बंद छौ। फेर कहै छियौ जाय लए। हम जायब सुतै लए। हँ, नहि, आइ तू नहि जेबही, हम कहै छियौ, हमर बात नहि बुझै छी तऽ हम गलियारी मे पटकि देबौ। आइ से हरामजादा घर नहि बिसरि जा, सब दिन पी के घर आबि जाइया, आब तू घर मे टपि के देखाबऽ हमरा। भैया भैया, गेट खोला हो, हमरा ओंघी लगल यऽ, बोलो हम सुतबो। फेर देखबी, फेर तू जानि गेल हन। आब कहै छियौ जे हमर तामस बड खराब छै, आबि गेल यऽ तऽ कोदारि से काटि देबो अखने हम। हमरा हमरा लगैए कि जे कतहु दलाने पर सुतऽ पड़तै। आब इएह जाइ छियै, कतहु दलाने पर सुति रहबै। भैयाके भोरमे हम बुझा देबै, तकर बादे बुझतै, नहि तऽ एक दिना आनबै आ भैयोके पिया देबै, तहन बुझतै जे पियैमे कतेक मजा छै। ए भूखन दोस्त यौ। यौ जो जो जो, अहाँके एतेक बड़का घर यऽ, उएह घरमे सुतब। जाउ पी पाइ कऽ तऽ हमरा घरमे नहि सुतू, परिवार सब कहते इहो पी लेने छै। तहन कथी के दोस्त तू नहि, नहि। हमर आँय? जाउ अहाँ अपना घरमे, तोरा देखियौ एते सनक बड़का घर छै, दोस्त। जाउ। तोरा सनक दोस्त रहि कऽ कोनो पैदा भेलै मजबूरी। जाउ ने, जाउ ने, अहाँ अपना घरमे सुतू गे न। तऽ हम तऽ जाइते छी। हँ, जाउ। जादे हमरा नहि सुतऽ देलहुँ तऽ नहि सुतऽ। जाउ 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 जाउ। ओसारे पर सुति रहलहुँ। जाउ, देखियौ अपना घरमे, देखियौ एते बहुत बड़का घर छै। जे ठीक छै। बाद जे छै से दोसो जे महीन सब जे छै से संग नहि दैए कनि हमरा। आइ भैया सर घर तऽ कहलकै पी कऽ आबऽ तऽ घर नहि जाय देबो, आ से हम एगो दोस्तके सहारा लेलहुँ जे हम ओसारो पर जाकऽ सुति रहब दोस्त यौ, सेहो दोस्त भगा देलक। कथीके दोस्त? आब हमरा लगैए कि जे ई चीजे साला तेहने छियै जे केओ नहि कालमे संग दए सकैए। आँय ए, तोहो पी लेली हन? तऽ तोरा घरवला बाहर निकालि देलकौ हन। आइ हमरो दोस्त नहि संग देलकै आ भैया घर नहि जाय देलकै हन। आइ हमहूँ छियौ तोरे नाति बेघर, बोलिए। आइ चल दुनू आदमी एके जगह सुति रहब, की बोले? सुति रहै छौ तोरे आइ तोरे संगे सुति रहै छियौ। पीने वाले का यही हाल होता है, देख लीजिए।